मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। एतना बेर चलि अलै, 12 से कम नहीं होती बजित, अभी तक ले जलखै लऽ के नहीं अलै। घर जमैया होना ये पाप है। की भाग हमर फूटल जे हम घर जमैया बनि गेली, आ ई कुकर्म करै छी। लोग खा के होते एकदम आराम करीत, आ हम अभी भूखले प्यासले गहूम में ओंघराइ छी। एहने है घर जमैया सबके जिंदगी। कतौ कोइ न बुझाइ छै, तऽ कहाँ अबै छै। उफ, चाव अबियै भूख से। बाउ। हे भगवान। ए, आब महारानी सबके समय भेल, अभी आबि रहल है। कथी बतियाइत रहै छी, की बतियाइत रहै छी पते न चलै छै। अपनहु अबै छै आ एगो अपना जोरे जोरे स्टेपनियो के लऽ के अबै छै। हे भगवान, ए रंग बिरंग के रूप धऽ के अबै छै। ई नहि कि खेत में है मर कते भर भर करी गए। कथी ला ओते भर भर आइ छी? से है देखी ना, गहूम काटे के सटावा ठार केना भेल है। अहि रे बा, भऽ गेल अहाँके भाषण के घरे? कथी के भाषण ये? हम अहाँके पूछै छी, ई बेर है जलखै खाय के। तऽ कथी खाय के? काम कम करै छी, फ्री में खाना मिली त। हे सनै की गेल छी अहाँके? कथी सनै गेल छी? हंसुआ ओनी धऽ के बात करू। हंसुआ ओनी धऽ के बात करू। अबै छी, ऐ समय पर नहीं अबै छौ बना देबे। कथी? जलखै। ये समय पर बनले की? ई कहि दही कनी निमन से। हट। हो खाय के छै त खा, नहीं खाबे चल चल घरे, रौद लागी मारते के। देखलिए, देखलिए अपना बहिन के। अभी त नहीं कहतै। बोली। कथी बहिन के? अहाँ त मिरचाई छै, उ त लुंगिया मिरचाई है। आ ई कहाँ दुन भटिया मिरचाई है। भटिया मिरचाई है। छी नी त ठार छी भेलै, एक काम करे के सटा पर। हमरा अहाँ मन न जराउ। मन कथी अहाँ के जर छी? जरा त देली एते मात्र हम। जरा देली कहाँ दुनी उल्टे हम ही जरा देली। दही ना के खाते त खाते, ना खाते त छोड़ दे। हां, हाँ, ओकरा छोड़ ठीक दो, हाँ। पकड़ के ठीक करऽ पड़तै। तोरो जब बियाह होतो त एहने कहियो ह घर वाला के। त वो आने रहते की? हाँ। ओकरा घर वाला केहन करबी से अहीं बुझ जाबै। केहन? हाँ। टांग पर टांग चढ़ा के सुतल रहती महल में तेहन करबी। लू खाय के आवता खाओ, नहीं तन जाओ। पानी धराबा। हे वे ला ना त। धराबा ना। एकर नौकर छी, धरा दही। बाप रे बाप, धराबा ना पानी, हाथ धोइ छी। देह पर उझल देबो। हां, देह पर उझली छा। आ बेसी पानी ना खर्चा करी। देखता देह पर थूक देते हमरा बहिन के। कहाँ यहाँ के बहिन के देह पर? अगराइल जगह ओना पूरा कर छी। अगराइल जगह कर। लाओ। ये ओता चल ना जा। हां, एकर त कामे रही से देखी। दूर अहाँ बड़ बजै छी। लाओ। लू। बैस बहिन के, रौदा त मन जरि गेल हवा। जल्दी से चल घरे। आइए कहै छी हर भैंस से खर खाया बकरी अचार। हम भोरे से ही गहूम कटे छी, देखाओ मुरही, ई मुरही खाबे, रोटी केना ना बना देली है? मुरही त है, कहाँ देली अचार? ए गे बहिन, एकरा रोटी बना दिए। ना पकवान बना दे 56 प्रकार के। बाप रे, गजब बात कर छी जो केना हम सकबी ई मुरही पर? केना सकी है? नहीं नहीं, ई देखी तो ई मुरही। त जान के हम सब मुरही आ उ दै छी मिरचाई आ नून। आ कनका रोटी पका के आनि दितो त हाथ गल जइतो। त गलती नै। ये ओते काल रौदा में, रौदा एते है, हमर बहन जीती के अथी कर रोटी पका त कारी नहीं भजीते। बाप रे बाप, अते ये सुंदर हमर बहिन अही उहे जीती अही पकड़। सबके छजैया। हां, त ककरा छजतै? हमरा से कोनो छजतै? हां, केना खाई देख गे बहिन। बाद में मतलब जखन हम सही बात कही। कह जाइ छियो हमरा बाप पर नहीं जा, तोरा बाप के ना कुछ कहै छियो। हमर बात ई सुन लेलकी से हम कथी बजले से हमहू कहलिए। सुन लेलकी, सुन लेलकी, कब हम ये रहै छियो के मतलब कथी? एतबा बड़का के मजाक हुआ छियै, ओतबा बड़का के मजाक हुआ छियै। खाओ पहला। ओना कलक एगो खेतो नहीं काट सकले ते ना मुरही ललकी तऽ ओहिमे दूगो कते प्याज के ने लेबे भेलै ये ओते महग प्याज खाइ देखै छी 150 के प्याज दिया एकरा कान प्याज दै छी 150 के प्याज दही कहाँ कोना दूरी आलू के तैरो का प्याज के उल्टा के दी दूगो रोटी पकाबे में हाथ एकरा गल जाई बड़ बाजी छा तू हौ एकरा भगाइए देब रहती होइए जाके भूख ले मुरही खाइ से होइए खैती अचार भगा देबै तऽ केकरा पर एते सुख करबे दोसर दोसर हबे न करी ते ना हे हाँ तऽ दोसर तेसर के दोसर के हाथ पकड़ ली है त कथी भऽ गेलै तोरा खानदान में तो होती है ने हां आ एकर खानदान में गे खानदान पर जाई एकरा लोल धक्का ठीक कर देबे ए लोल धक्का कह दे छी मौकी देखबी तो कथी कर लेबी डर हौ कि नहीं ओकर अथी देह में झगड़ा करे ले हां ससुराल में रह के एते चढ़ के बाती हमरे पर हमरे धन पर ऐस करिया बा मतर के ई बजिया एते चढ़ के वीडियो में करे छी आज त काकी भरि दिन कमाइ छी एतबा दै छै गे बहिन देख ना मिरचाई केना खाई गे राक्षस जकाँ हम्म राक्षस से बियाह कैले कैला से जे जनती त करबे करते भगवान से बियाह करती नहीं त तुमका पानी धराओ कथी पानी धरो ना धरा दे गे बहिन लो माल जल जका फेंकै छै दे त कना का पिए है ओही में पी ली ओरिजिनल हो जान हाँ सही बात कहै छी चाय ली तोरा सब जका हम मुरही गर्दन में फंस गेलै पूरा खाना ओते जियान होतै अकलाइट के खाइ दी से अखन का कही ना साँझ में देवी फेर उहे हाँ धर रखिए घर में तोरे छाजे जो तोरे बाजी से तो छाजे जो बर्बादी छा तू देखबो ना हो तो होते त कथी कथी खाइ छी ये खाली ऑफिस में रहते कि सब सब ई जे छम छम करे छै सब निकाल तो ये अपने ये छम छम नहीं करती त एना ही नकला करै छी तू तो हमरा से बाते न कर ते दोसर से करती की एकरा करही के मन दोसर देती चारि एहन के भोर साँझ तब मन ठीक होती आइ हो जीजा हमरा बुझाय तू सभे खेत काटि देबो आइए कहि दै छियो ओते पॉलिश नहीं लगाबा देखो त कते मोट मोट बाई छो हे हमरा नहीं छुआ बाई है हमर है कि तोहरा गे ओइ बाई से बहिन जे केते कटबो रौदा है त लगी पूरा है खेत कटा जतो हम्म आ तू दुनू कह जाइए बैठ कर मलकान न बना चुपचाप काटा आ हम चलियो आब हम्म अहिने तऽ ठीक कऽ देबै आ चलि जाइ है ठीक कर दही खाय ला फ्री में मिली भोर साँझ खून बाटी के। हाँ फ्री में देते ई ई मुरही ताकि मुरहियो है 80 रुपये किलो ई घोड़ा जगह जे धऽ देने छै त चन्ना कहाँ छो चन्ना कहाँ छौ बजै घोड़ा जा देती तऽ चन्ना देती खाय ला कि मुरही देती 80 रुपया किलो गे बहिन देख छियै दूटा तीनटा मिरचाइयो खा लेलकै तो हो सुगा त खतु ना ला ना कते देर लगाबै छै खाए में काटे ना धा गहूँ ए हमरा से न कटा तो जा काटा दुनू बहिन मिल के देखी गए पठा दहिए जेकरा से नहीं रहतो ई काम करवा लै छियै बहिन आ तब पठा देबै बुझलियै ला जा अभी दोसरी बेर खायब ला ठीक है ला हम सब जाइ छो पूरा खेत काटि दिहो ये पूरा कथी नीमन से काटि देबै सब ए ओते लोल नहीं चला वहां दुनू बहिन हमरा बुते नहीं कटाई हाथ चल त कत कत फुटल से थे खाना चल के चल दीदी ला ले चल के चल अपने मने चल चुपचाप काटू ए बेसी नमहरी नहीं ए, जब कह दे छियो पूजा तू बेसी नमहरी नहीं बोला आ तोरो कह दे छो जीजा तो हम बेसी नमहरी नहीं करा नहीं करा नहीं करा कहा दुनिया हमरा बहन के केना मुहे मुहे बजी चल, एकर चल, डर तू भऽ तो जाइ। चुप ए गे कह दे छु काट तोरा बाप के नौकर दै छियो जे हम कटबो अरे नीमन से काट के साँझ के आबि जाओ हमरा बाप के कारण से भोर साँझ जे कोही कंतरा छो अगाड़ी में से भराई हो ए ओते बाप के धमकी न दियो का काथी बाप के धमकी दे छी जय हम जय यहाँ के बाप हां ए, जे हमर बाप तै केना बाजी हमरा बहिन जोरे बाजा के तरीका नहीं है ये तरीका सीखो अपना बहिन के तू आई अपने सीख चल बहिन चल गे तू रे बा हे गे हे हे का चाहिए हे गे मौगी कह दे छु भला आदमी के भी काम हो तो चुपचाप यार नहीं तो ठीक ना होता हो काट के आइए चुपचाप हे गे देखे छी हंसुआ हे गे नहीं सुनी छे हाय देखी छी केतबो कुछो कह एक रति लाज विचार न है अले या मुरही धऽ देलकी पटकि देलकी कहलकी खेबै तऽ खो नहि खेबै तऽ न खो आ चलि गेलै करबै की करबै की करबै इएह कऽ लेली, घर बनि गेली घर जमैया, तऽ घर जमैयाके तऽ इएह दशा होतै ने। कहै हमर बाप रे सार, भीख दुख मानि ले लेकिन ससुरारमे नहि जो, बापके बातो नहि करी हम आ बुझबे नहि करी, तऽ इएह सबसँ बढ़िआँ लागे। आ अभी तक कुत्ता जकाँ हमरा हबै एम्हर से ओम्हर, एहि घर ओहि घर भगेने रही।